अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। दलपति विजय तमिलनाडु में सरकार बनाबऽ जा रहल छथि। कांग्रेस सीपीआई सीपीआईएम केर बाद वीसी के समर्थन लेटर देलक अछि आ ओ जादुई आंकड़ा के पार क गेलथि। टीवीके केर समर्थक में आब जश्न के माहौल अछि। शनि दिन हुनका एकटा और पार्टी के समर्थन भेटल, जकर बाद सरकार बनाबे केर 118 सीटक जादुई आंकड़ा के हुनक पार्टी पार क लेलक। बिहार में टीआरई 4 शिक्षक भर्ती अभियान के आसपास के स्थिति राजनीतिक रंग ल लेलक अछि। टीआरई 4 शिक्षक भर्ती अभियान के विज्ञापन जारी करे के मांग पर विरोध प्रदर्शन करे वाला छात्र नेता के खिलाफ पुलिस कार्रवाई केलक अछि। दिलीप कुमार सहित 3टा छात्र नेता के जेल भेजल गेल अछि। सब गोटे के गांधी मैदान थाना क्षेत्र सं पुलिस गिरफ्तार कयलक अछि। एकर जवाब में राहुल गांधी भाजपा पर कड़ा हमला केलथि। बिहार के स्वास्थ्य मंत्री के प्रभार संभारला के बाद सं निशांत कुमार सक्रिय रूप सं लागल देखा रहल छथि। शनि दिन ओ अधिकारी सबके संग बैसार क स्वास्थ्य सेवा में सुधारक तरीका पर चर्चा कयलनि। स्वास्थ्य मंत्री निशांत अपन कार्यालय पहुंचला आ विभागीय अधिकारी के बैसार बजौलथि। स्वास्थ्य विभागक कामकाज केर बढ़ावे केर हर संभव प्रयास करे के ओ बात कहलनि आ मीडिया सं बात करैत ओ टिप्पणी कयलनि जे हमरा पर जे जिम्मेदारी सौंपल गेल अछि ओकरा हम अत्यंत ईमानदारी सं निर्वहन करबाक प्रयास करब। बिहारक कला संस्कृति मंत्री प्रमोद चंद्रवंशी अश्लील आ फूहड़ गीत पर सख्त कार्रवाई के संकेत देलनि अछि। हुनक कहब छल जे कला आ संस्कृति समाज केर एकजुट करे केर माध्यम के काज करैत अछि। बिहार सरकारक भीतर कला संस्कृति विभागक प्रभार ग्रहण करबाक बाद मंत्री प्रमोद चंद्रवंशी स्पष्ट संकेत देलनि जे आब अश्लीलता और फूहड़ गीत पर कड़ा कार्रवाई शुरू कयल जायत। कर्नाटक के गृह मंत्री जी परमेश्वर कहलनि जे एसआईआर के प्रक्रिया हमर राज्य में सेहो शुरू होयत। हमरा सब के अत्यंत सावधान रहबाक जरूरत अछि। पश्चिम बंगाल में जे किछु भेल ओकरा कर्नाटक में नहि होबय देबाक चाही। मुख्यमंत्री सिद्धारमैया एहि मुद्दा के संबंध में बैसार क चुकल छथि आ किछु क्षेत्र में मैपिंग पूरा भ गेल अछि, जखन कि किछु क्षेत्र में काज लंबित अछि। ओ इहो कहलनि जे शुक्रदिन एसआईआर के प्रक्रिया सं जुड़ल बैसार में हुनका आमंत्रित कयल गेल छल, मुदा अन्य प्रतिबद्धता के कारण ओ एहि में शामिल नहि भ सकलाह। पश्चिम बंगालक राजनीति में 9 मई 2026 के दिन इतिहास के पन्ना में दर्ज भ गेल। आजादी के बाद पहिल बेर राज्य में भारतीय जनता पार्टी के सरकार बनल आ शुभेंदु अधिकारी पश्चिम बंगालक मुख्यमंत्री पदक शपथ लेलनि। कोलकाता के ब्रिगेड ग्राउंड में आयोजित भव्य समारोह में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और केंद्रीय गृह मंत्री अमित शाह समेत भाजपा के कतेको दिग्गज नेता मौजूद छलाह। शपथ ग्रहण के बाद शुभेंदु अधिकारी प्रधानमंत्री मोदी लग पहुंचला आ हुनकर पैर छुई के आशीर्वाद लेलनि। शनि दिन कोसी संभाग के डीआईजी आशीष कुमार के निर्देश के पालन करैत सहरसा के एसपी हिमांशु कुल 73 टा हेरायल आ चोरी के मोबाइल फोन के बरामद क ओकर सही मालिक के वापस क देलथि। स्थानीय पुलिस लाइन पर ऑपरेशन मुस्कान के आयोजन डीआईजी कुमार आशीष, एसपी हिमांशु, मुख्यालय डीएसपी 1 कमलेश कुमार सिंह, मुख्यालय डीएसपी 2 सदर डीएसपी आलोक कुमार, सिमरी बख्तियारपुर के DSP Mukesh Thakur, cyber DSP Ajit Kumar, traffic DSP आ अन्य पुलिस अधिकारी के उपस्थिति में कयल गेल। शुक्र दिन साँझ में बिहार में मौसम अचानक मोड़ ल लेलक आ एकटा तेज तूफान, बरखा आ बिजली के कारण कईटा जिला में व्यापक तबाही मचि गेल। ई प्राकृतिक आपदा अखन धरि कम से कम 8 लोक के मौत के कारण बनल अछि। तेज हवा के कारण कतेको ठाम गाछ उखड़ि गेल, बिजली के आपूर्ति बाधित भ गेल आ घंटों जाम भ गेल। राज्य सरकार एहि घटना पर शोक व्यक्त करैत मृतक के परिवार के मुआवजा देबाक घोषणा केलक। मिथिला क्षेत्रक पुलिस उप महानिरीक्षक द्वारा बहेड़ा थाना के औचक निरीक्षण क थाना के कार्य प्रणाली के विस्तृत समीक्षा कयल गेल। निरीक्षण के दौरान थाना प्रशासन लंबित मामला के निष्पादन, कानून व्यवस्था आ आम जनता सं जुड़ल सुविधा सभक स्थिति के जायजा लेलक। समीक्षा के उपरांत डीआईजी अनेको महत्वपूर्ण दिशा निर्देश जारी कयलनि। शनि दिन जिला कांग्रेस समिति सहरसा द्वारा जिला अध्यक्ष मुकेश कुमार झा के अध्यक्षता में कांग्रेस कार्यालय में पत्रकार सम्मेलन के राजधानी पटना में टीआरई 4 उम्मीदवार पर निर्मम लाठीचार्ज के घोर निंदा कैल गेल। जिला अध्यक्ष मुकेश कुमार झा कहला जे बिहार में लाखों शिक्षक के पद खाली अछि आ स्कूल में शिक्षक के भारी कमी अछि। एकर बावजूद सरकार टीआरई 4 के भर्ती प्रक्रिया में लगातार देरी क रहल अछि। अपन अधिकारक लेल शांतिपूर्ण विरोध क रहल आ रोजगार के मांग क रहल युवा आ उम्मीदवार के खिलाफ पुलिस के निर्मम कार्रवाई अत्यंत दुर्भाग्यपूर्ण आ अलोकतांत्रिक अछि। भेड़धरी पटुआहा स्थित इंडियन हाई स्कूल के परिसर में शनि दिन लायंस क्लब ऑफ विशाल के सौजन्य सं निःशुल्क मेगा हेल्थ कैंप के सफलता पूर्वक आयोजन कयल गेल, जेकरा में स्कूली बच्चा, शिक्षक और सहायक कर्मचारी लेल स्वास्थ्य संबंधी समस्या के जांच और निदान कयल गेल, जाहि में स्वराज अस्पतालक डॉक्टर ओम प्रकाश, आशा अस्पतालक doctor Dinesh Kumar, Daisy homeopathy clinic के डॉक्टर राजेश रंजन, दंत चिकित्सा के doctor Prabhakar Prasoon, doctor Abhishek Kumar Raja, doctor R Ranjan, doctor Ankit Anand, बाल रोग विशेषज्ञ डॉक्टर रविंद्र कुमार शर्मा, डॉक्टर महबूब आलम, नेत्र रोग विशेषज्ञ doctor Ashish Anand, surgeon doctor Rajni Ranjan, Upendra Prasad Yadav और अन्य सहायक कर्मचारी एहि स्वास्थ्य शिविर के सफल बनेबा में महत्वपूर्ण योगदान देलनि। अपने के जनतब दऽ दी जे एहि शिविर में 600 से बेसी बच्चा, शिक्षक आ गैर शिक्षक कर्मचारी के निःशुल्क स्वास्थ्य जांच आ इलाज भेटल। बिहार सरकारक 7 निश्चय पार्ट 3 सभक सम्मान जीवन आसान कार्यक्रम के तहत जिलाधिकारी कौशल कुमार के अध्यक्षता में जिलाधिकारी कार्यालय कक्ष में जन सुनवाई भेल। अपने के बता दी जे एहि दौरान जिलाधिकारी सम्मानक संग परिवादी सबके बैसा के धैर्य सं हुनका लोकनि के समस्या के सुनलनि आ समस्या के समाधान के हर संभव प्रयास केलनि। बिहार में बढ़ैत डिजिटल अपराध पर लगाम लगेबाक लेल केंद्रीय खुफिया इकाई के प्रदेश व्यापी महाअभियान शुरू कयल गेल। एहि अभियानक तहत खगड़िया जिला के 8 स्थान सहित पूरा बिहार में छापामारी कयल गेल। पुलिस एहि कार्यवाही सं साइबर धोखाधड़ी के सिंडिकेट में हड़कंप मचल अछि। साइबर डीएसपी निशांत गौरव कहलनि जे खगड़िया जिला के कुल 8 स्थान पर छापेमारी कयल गेल। एहि अभियान में पुलिस पैघ सफलता हासिल कयलक अछि, जाहि में अलौली आ गोगरी इलाका में 2 के गिरफ्तार कयल गेल अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।